कोई नहीं ने सुनैत रहे है गप सप। ए घरे घरे बतियाबै तब ने सुनतै लोग। से कहाँ बतियाबै छी? उम्हर चलै छियै पाछू में। पाछे में? हाँ। घर के पाछे? हाँ, कहली कि एगो चुमा दिउ तऽ। ए चुम्मा केना दियै? आ? चुम्मा हम केना दू एतऽ से? केना दिउ? हाँ। जोर से फेकियौ ना, हम लोक लै छी। ठीक छै, लिअ। ए भाई, चोट लागि गेल ये। एते जोर से देली जे चोट लागि गेल। सुनू ना। कहू ना। हमहूँ आके दै छी की? दिया, दिया। आहा, बड़ नीक लागल अहाँके चुम्मा। सुनू ना। कहू ना। अब हम ज्यादा दिन अहाँ से ना हाँ। दूर नहीं रह सकै छी। अब हम अहाँके गर्लफ्रेंड ना, अहाँके बहू बनऽ चाहै छी। केकरा से बतिया छला? हम अपना दोस्तीने से। देख, झूठ नहीं बाज हमरा से, सब बात सुन गेलियै ने खड़ा होका। ना, झूठ नहीं बाजै छियौ। की कहली? झूठ नहीं बाजै छियौ। तो हम झूठ भऽ गेलियै? हम झूठ बोल गए? हम अपना सहेली से गप करै छलियै। जल्दी बता, सब सब खोल के बता दू, के छल जगह बतिया छली तू? ककरो से नहीं हो। हैं? हम देखलियै जे बुड़बक छलियै, हैं? हम देखलियै जे बुड़बक छलियै। बात बात के छल? हमर दोस्ती नहीं छलियै। दोस्ती नहीं? गलत। ये मैं ये मोबाइल नहीं दे, मोबाइल मोबाइल नहीं दे बता लो। डायल नंबर में देखे देना। अरे बाप, चूना लाल। सनिचरी के फोन करे छलियै। देख, चूना लाल के तो नंबर नहीं डायल भेल है, हैं? अनाउंस से नहीं चूना लाल के क्या क्या आ क्या है? क्या चूना लाल है? बोल। कोई नहीं छे। कोई एन्ना नहीं पूछते, एन्ना नहीं बुझाती। क्या है, जल्दी बता दे तो हमरा उसमें बोला। कोई नहीं होता, कोई नहीं होता। जल्दी बता। हट हट तू नहीं यहाँ। हाँ, हट तू इधर। क्या चला गया ये? चला नाम बताओ का। चूना लाल नाम से सेव के नाम मोबाइल में नंबर ओकर आ अखनी बतियाय छल आ चुम्मा चाची हेरा फेरी। चुप ने यो, की कहिया? हाँ। किछु नहीं। कथी ले भैया मारैया? हम अपना दोस्ती से गप करै छलियै। कहिया चूना लाल के नंबर रखने छै? के छियै चूना लाल? दोस्ती नहीं छल, दोस्ती नहीं हैं। ई देखैयो, अखनी देखैयो। सुनू ने, हमरा कहू की भेलै? अरे एगो लड़का से ई बात करै है चोरा क, बुझली? ओ कहै छै हम दोस्तीनी से बतियाइ छलियै। ए उ की बतियात? अखने देखलियै डायल वाला नंबर में खोज क त चूना लाल नाम के आदमी में है कल। अहाँ शुरुए में। सुनलियै हन बतियाइ? हाँ, एना के चुम्मो दै छलै एना कऽ कऽ। अरे सुनू ने। तोरा घर पर हम बेइज्जती कऽ देबै। की बुझाइ है आइरी गोरी के बहिन? ये छोड़ दिया ने। चुपचाप रहू अहाँ। अरे आराम से जा सकै छियै ने। मार दे गोली त केहू न बोली, मार दे गोली त केहू न बोली, फाटे चाहे लहंगा और चोली चोली, मार दे गोली त केहू न बोली, मार दे गोली त केहू न बोली, मार दे गोली त केहू न बोली, मार दे गोली त केहू न बोली। कत्ता लोग एकरा चलि एलियै? आय क्या पूजा। कत्ता एलियै तो पता नहीं हौ, हैं? की जानी एगो। बाप रे बाप, हम कहलियै नाव से कोनो बड़का आदमी होतै आ ई तऽ जे पासी के काज करे है आदमी। ये माय के माय, ये छियै यौ। ये दोसर के है। यो सरकार, की भेल? की भेल है? ई बात बजबो नहीं करू, नहीं तो वो बात हम कह देब अहाँके वो बात। यो किया यो, कोन कसूर है? आराम से आय। बाजू ने। सुनू ना। की भेल? हम अहाँ से गप करै छलियै ने। हाँ। से भैया हमर चोरा के सुन लेलखिन हँ। हम तो तखनते आवाजे सुनि गेलहुँ, ताहि दुआरे बुझलियै? तऽ फोन काटि देलहुँ। आ मोबाइलो छीन लेलक। ई एखनो हटि कऽ रहू ने। तो कम से कम पर्सनैलिटी या पोजीशन देखती गे कि हमरा एज के लड़का है कि नहीं, हम्म? ई देखी त। आ सुनू, लोक खोजै छै मास्टर, डॉक्टर, बढ़िया इंजीनियर, माने नमहर पोस्ट वाला खोजै छै कि इएह अहाँके मिलल रहै। देखियौ तऽ गे माय गे माय। भौजी, डॉक्टर, इंजीनियर, अफसर, प्रोफेसर कोई उतना नहीं कमाई छै जते ई कमा लै छथिन महीना के 3-4 लाख रुपया। कोन सहिए बात है का। कमाई, कोन अफसर सहिए कमाई? बाजि रहल है। आ यौ, ओ सहिए तऽ बाजि रहल छै। ये अहाँ सब की चाहै छियै? हम ई- नौकरिया चाहै छियै? हम ई आँय? चाहै छियै। हाँ, इंजीनियर करती है, डॉक्टर करती है लड़का अहाँ का। यौ, खोज कर। इंजीनियर आ डॉक्टर से कम कमाइ छियै यौ? की ने काम करै छियै, आँय? देखो तो हम 50 गो तार चढ़ै छी आ 30 गो खजूर चढ़ै छी। हाँ। आ सीजन आबै है तऽ 5 5 10 10 लाख रुपया कमा लै छियै। ए पाइ पड़ल है कतौ? सरकारी नौकरी वाला की कमाइ है यौ? आँय, बड़ कमाइ है तऽ 20 से 25 हजार, बड़ भेल तऽ 40 हजार तक चलि जाइ कन महीना के सैलरी। एने हमरा से बेसी कमा लत कोई यौ? तऽ नौकरी वाला हो जाए ना। हाँ। तऽ हमरा ई बिजनेस से बिजनेस धंधा भेलै यौ, बुझलू? नौकरी वाला से बेसी बेसी कमाइ छियै, कोनो आरी गाड़ी छी यौ? झूठो के की कहै अहाँ छी? सब हमरा तऽ आब कुछ फुरेबे नहि करैए जे हम की कहूँ। हमरा तऽ ई लड़काके देखे कऽ हमरा होश खराब भऽ गेल। वएह तऽ हम कहि रहल छियै कि ओकरा बड़े नहि बुझैत छलै, गुस्सा कऽ देल छलै। हैं, लड़का कम से कम अपन साइज के हिसाब से खोजतै। हैं, ई अढ़ाई हाथ के मर्दावा, लोक सबके की जवाब देबै? भैया, की जवाब देबै? प्यार पाइ मोहब्बत में साइज नहीं देखल जाइ छै। पाइ करी दूर के बात है। आइ ने आबू, एने सुन। अहाँके हम ई कहै छी जे एकरासँ जे अहाँ बियाह करबै, एक तऽ अहाँके बराबरीमे नहि यऽ पहिला नंबर, दोसर नंबर ई देखैयोमे छोट छिन छै। सर समाज की कहत? सर समाज के भूल जाओ देखाबे के प्यार नहीं है हमरा। अहाँ की चाहै छियै? हम पासी छियै तऽ घटिया आदमी छियै? आँय, अहाँ इएह चाहै छियै ने? हम घटिया छी कि नहि छी? कथी के घटिया यौ? आँय? भैया, कोन काम अहाँ नहि कयल बैस होय ओहि घर में, ओतऽ तऽ हमरो बहिन ने बैसत। हम इनके साथे खुश रहबो तो समझा। यौ सुनू ने। की? कहलहुँ कि आब ई मानैवला नहि यऽ, बुझलियै? की करबै, नहि जब मानतै अगर कतहु करिए देबै चिकन घरमे, आ एकर दिल आर दिमाग दुनू एकरे साथे छै, तऽ कतहु चिकन घरमे जे कऽ देबै तऽ ई फेर भागि कऽ चलि आयत, नहि रहत आओर तऽ आओर नाक टीक कटि जायत। तऽ ओहिसँ तऽ बढ़िआँ छै अपन भूखल आ पियासल आ जेना रहै, ओ अपना जिन्दगीके फैसला अगर ओ कैए लेलकै तऽ कैए दियौ बियाह। आ एगो बात और सुन लिअ। की? नौकरी वाला सबके देखबै एगो चश्मा पहिरे है कन, आ हम देखियौ इहो काम करै छियै तऽ तीन तीन गो चश्मा लगबै छियै। तीन तीन गो। तीन विदेश तीन गो। विदेश से मंगेने आ लोक एगो शर्ट पहिरे, हम दू दू गो पहिरे छियै, दू दू गो, पता है? आ देखियौ लोक तऽ चप्पल पहिर के चलै कन, हम जूता पहिर के चलै छियै, तार चढ़ै छियै ताहि लए। सब किछु छै इनका लग। की नहि है यौ हमरा? बड़का आदमी छी, बड़का आदमी। हे यौ, ई कहलहुँ जे नौकरी सर्विस वाला तऽ बड़का हेबे करै छै, की बुझलियै? लेकिन बिजनेसो वाला आइ काल्हि मायने रहै छै, की बुझलियै? पैसा कमाइ छै ने आइ काल्हि, पैसे पर तऽ बुझै छियै दुनिया चलै छै। जकरा पास पैसा नहि छै ओकरा अपनो आदमी ठोकरा दै छै। अगर जे से नहि कमाइ छै तऽ बहुत ठोकरा कऽ ओकरा भागि जाइ छै, कहै छै रे मनसा, तू कोनो कमाइ छै जे तोरा पर रहबौ? आ भऽ सकै छै देखैमे ओहन छै, अगर खुशी राखि पाबै ओ तऽ कहिए दियौ दुनूके। ठीक है, अहाँके बात हम मान ली। देखो, हमरा हमर जे कोनो शर्त छै, यदि ओ मान लेबै तब शादी भऽ सकै है। कोन शर्त बाजू, ओहो मानै लए हम राजी छी। शर्त ई है कि हमरा बहिन से जो अहाँ प्यार मोहब्बत करै छियै तऽ प्यार मोहब्बत के बीच में कोनो दान दहेज अहाँके नहि भेटत। सिर्फ सिन्दूर अहाँके जे है मांग भरि दियौ, बात खत्म है, हाथ धऽ के लऽ जाउ। इहो अहाँके शर्त पूरा कऽ देब। हिनका किछु कमिए नहि छै तऽ की हमरा लेथिन? कोन चीजके कमी है यौ? हैं, एगो घर नहि खाली बनायल है, नहि तऽ हमरा कथी नहि आयु। एगो बात और यऽ, कैला के बाद बहुते आदमी के देखै छियै प्यार में छोड़ा यार फंसा लै छै लड़की के, आ बियाह कऽ लेलक, आ जब घर गेल तऽ ओकर माय बाप ओलहन देलक, तकर बाद ओ लड़को के मत बदलि जाइ छै, कहै छै तोहर माय बाप नहि देलको, आब जो एतऽ से भाग, दहेज लागऽ, माय बाप से ई मांगि कऽ लागऽ, से कभी नहि अहाँ कहि सकै छी हमरा ननैद के। ई कहियो ने अहाँ दुआरि पर जायत शिकायत। हाँ। अहाँके ई वचन दै छी हम। एना वचन दिए से काज नहीं होत। हमरा बहिन के माथा पर दो क्रिया खाओ, झुक के झुक। अहाँ बहिन के माथा पर हाथ दऽ के क्रिया खाइ छी, कहियो ने दुख हैत। हमरा एहि बात के सस्पिशन बुझा रहल हन कि बहिन हमर लंबा है हाँ। आ मर्दाबा है छोट। हाँ। ओहि दुनू के बच्चा केहन होतै केहन नहीं से नहीं जान।